नाम नाम हमर चाल वाली भौजी आबे नाम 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 हमर चाल वाली भौजी आबे ये ये चले चलू ये गीत गाबेला हमर चाल से भैया भौजी के आने ए ए हमर भैया फोन केने चले सब गीत हाली के कह दिए चाचे सब के कह देबे ये चला पति वाली ये चला पति वाली ये चला पति वाली ये चला पति वाली ये के बात ये बौआ कहलू की केना के हफाल बफाल ले लिया आय हमर झाल वाली भौजी आवे है गीता गीता अहाँ के शहर वाली भौजी आबैया हाँ अहाँ के भैया भौजी शहर से आबि रहल या हाँ ये माय हमर भैया कहल की सबके जा के कह दिए कि गीत आलनी सबके हाँ। गीत गावे ला ये ते पलछन क लेला ये बुआ ई तऽ बड खुशी के बात है कि अहाँ के भैया भौजी आ रहल यऽ अहाँ के कते दुख होइ छल अकेला रहै छली तऽ हाँ। नीक बात है के तऽ की बात हमरा ने की आयल कोनो काम की अले आई दुआ ले लू भौजी हाँ ए ए चलू ना हमला अंगना हमल चाल वाली भौजी एते ना हाँ। तो ओकरा चुमन तुमन कऽ देबै हमला मैने ने है तो के कहते आए चपने कऽ देबै अच्छा ठीक है बुआ कोई बात नहीं लेकिन काम धाम में बाद में आयब ना जाओ ना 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 हमर भैया कहलकै कि सबके बजा के लखने लैया हम आबै छी हम जे गली ने पहुँच लिअ चल नहीं आया हम आबै छी बौआ हाँ चल नहीं आया चल ना अच्छा ठीक है चलू हाँ, चलू एबे चलू। तऽ काम धाम कऽ लेबै चलू हाँ बादो में बड़ कॉल जिद करै छी। जल्दी आ जल्दी आ हाँ, ये जल्दी आ बुआ, नहीं है आबै छी आबै छी ना, ना। आबै छी अहाँ कते खुश छियै हमरा बल चिंता लगते हमर भौजी एते ता नहीं अयतै तऽ अभी कखन आयल नहि यऽ ना कहाँ एले के अब ते एते भौजी ए बौआ ये अयतै तऽ हम चलि अयती नहि आ झूठो के काम काज छोड़ा के हमरा लऽ कऽ चलि अयली ए। एक काम करू ने हम जाइ छी अहाँके भैया भौजी आयत ने तऽ हमरा बुला लेब नहीं है हमरा बुते चुमान के छमान सब ने ओलिया लेता है ते दुआरे कनी ओलिया दियो ने चुमान के छमान सब हम सब के दै छी आउ ना अच्छा ठीक छै चलू चुमान के सामान सब ओरियाल छै अरे पातर छीतर कनिया खोजला हाय हाय अरे पातर छीतर कनिया खोजलहुँ मिलल मोटगर आ पलंग पर जे जखने चढ़तै आ पलंग पर जे जखने चढ़तै पलंग करतै माछा माछ पलंगिया टूटतै गे गे टूटतै दहिया के मटर पलंगिया टूटतै गे गे टूटतै पलंग के मटर पलंगिया टूटतै गे अहाँके जे है हम बियाह के लऽ जा रहली हन अहाँके कोनो तरहके दिक्कत हमरा घरमे नहि हैत बुझलियै दुनू साँझ जे अहाँके जे है मुर्गा अंडा मछली खस्सीके पचौनी मुर्गाके पचौनी बुझलियै कि नहि सबटा चीज अहाँके खाय पियै ला भेटत ओहिपर से अहाँके भुल्ली भैंसीके दूध 2 लीटरके हम देबै बुझलहुँ 1 लीटरके अहाँ पियब आ 1 लीटरके हम पीबै आ दुनू आदमी जे है हुम हम चखैत राम बनि कऽ रहबै घरमे। हमर भौजी गले एतै ओ राम जी हमर भौजी गले एतै अरे ओ ये राम तो जी की आबि गेलियौ आबि गेलियौ आ, ये ये चल हमर भैया भौजी बोला बचिया खुशी रह खुशी रह बउआ हाँ भैया देख लिए हैं मेरा छोटा भाई कितना खुश है यही आपका छोटा भाई है हाँ ये आपका देवर हुआ हमरा बिसरि गेली की आ ये यहाँ के जे है भौजाई लागल यानी हमरो भौजाइये छै हमरा दियाद में एके गो बड़की भौजाई छै चौरापट्टी वाली हमरा बड़का भैया के बहू गोर लागो गोर लागो गोर लागो प्रणाम चौरापट्टी वाली दीदी बुझिए बुझिए रे यहाँ किया चौरापट्टी वाली कहै छियै अहाँ कहियौ गोर लगै छी एम, मुझे जैसा होगा वैसा ही ना बोलेंगे बुझियौ रे अहाँ कहबै गोर लगै छी भाभी छोड़ दे छोड़ दे कोई बात नहीं, छोड़ दे ये बउआ ये पीढ़ी लके आओ ना ये मैं गे मैं don't touch me केते गोल बुक बुक हो भैया भौजी जा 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 इधर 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 ये बुआ ये पीढ़ी लके आओ। प्लीज हाँ दे जी दे जी ये प्रिया तखनी से किया नहीं रखलिए यहाँ अहाँ के ओते भैया, करी भैया, इंतजार के लिए लेकिन बजा। अहाँ आइबे नहीं केली बजा बजा बैसो दुनू प्राणी बैठिए ना बैठिए ना पहले तू बजा दो ऐसे ही ठीक हो आय देखियो ये कन्या बैसो ना कोनो विध व्यवहार है से तो कम से कम कर लू अरे विवाह शादी का विध व्यवहार अखनी बाकी मुझे है नहीं बैठना है जैसे मन ए वैसे करो ये हम कन्या। बजा दे जी हम बता दे जी बैठो कोला ना। में लेके आओ आओ जा, बैठ जा, जा। टच मी बैठ, उधर रहिए ना उधर रहिए बैठ ना ना। उधर रहिए बउआ दूर हट कर रहिए ई बेचारी के नीक नहीं लगै है जल्दी लोग सब जे दे छू दे है त ये ये बउआ। हट कर हट कर तो अपने आइए सएह ना, कर दै छी, बूढ़ आइए। सूढ़ तऽ नहि छी हम के। नहीं ओते आयत बैठना हमरा। है। ठीक हूँ मैं खड़ी अरे हूँ। यहाँ विध व्यवहार कीजिएगा तब आप अंदर करिए ना, आप विध व्यवहार करिए ना। नहीं नहीं, दोनों आदमी के बीस साथे बार होगा। गोसाई घर जायब तबे सोहाग रात होत, नहीं तऽ नहि होय वाला है। हाँ, आओ बैठ बैठ, चप्पल चप्पल खोल। ललो भौजी, चप्पल खोल दै छियै। मैं खोल लूंगी, खुद ही खोल लूंगी, मैं चप्पल खोल लूंगी। आओ। कोई बात तोरी बहिनी। बैठिए ये कन्या। ये चलापति वाली भौजी ये। हाँ, ये। हमारी भौजी तो सुंदर है ना? बड सुंदर है, बड सुंदर है। आप तो हमरा बद मानते नहीं है भौजी। हाँ, ये मैं बाबा। नीक जाके आशीर्वाद दियो। हाँ हाँ हाँ। नथिया हमरा ताकि भगा दोनों दै प्राणी छियै। के जिंदगी जे है हल हल फूल हल रहे। अच्छा, चुम्बा से चला लला भौजी सोहागिन चुमा दह हे बबुआ, धीरे धीरे चुमा दह हे बबुआ, धीरे धीरे। चुम्बा से चला लला भाभी सोहागिन चुमा दह हे कनिया, धीरे धीरे चुमा दह हे कनिया, धीरे धीरे। आ खा नहीं लब चाउर के उठा, आ देखो देखो, अहाँ चुमान के चाउर खा लेलकै। अरे भौजी। ये बौआ, नजर गुजर डीठ मूठ सब जाओ अहाँ के। जा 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 जा। पाछे पाछे जा जा, नहीं नहीं। ये हम जेबै नजर पीछे की गुजर नजर गुजर पीछे जेतै। नजर गुजर डीठ मूठ हंसनी खेलनी आवाज। बुझियो। ये कनिया, अहाँ के ए, माय हमरा भौजी बाप के बढ़िया छै। अहाँ के माय बाप नीक से गाल नहीं सेकने हाथ लिए, हम सेक दै छी। ये क्या कर रहे हैं आप लोग? विध है, है विध की नहीं करे छी हम, विध होइ छै। अरे बुझलियौ फुलल ना? फुलल गाल के पचकाओ, फुलल फुलल गाल के पचकाओ। कते खुश है अहाँ सबके आवे के चक्कर में। एकरा लगे की करू, दूगो दांत झाड़ि दो अगिल का। जा जा। आँय? तब तऽ हम बुढ़बा कहेबै ये दाँत टूटि जेतै। तऽ जोने में कनिया छोड़ के चलि जायत। देखियौ देखियौ। नजर गुजर डीठ मूठ कनिया के सब पीछे जाओ। बुझियौ। पीछे जाओ। कमे जल जाइए। हाँ हाँ। हाँ, किया हमरा ये बौआ भौजी के- दर्द होय अहाँ के? ओ हमरा भौजी के कुछ बोल जा तब। ये बौआ, हमरा बुते जेहा भेल सेहा विध व्यवहार कऽ देली। बूढ़ सूढ़ तऽ नहि छी हम जे कि ओते हमरा आयत, ताहि दुआरे आब जे भेलै से कऽ देली। जाओ कनिया के लऽ कऽ कोहबर घर जाओ आब, आ जे मन होत से करब आब। आब कोई नहीं रोके वाला है। सोहागरात तऽ मना सकै छियै ने? सब कुछ कर सकै छी, खाली गोसाई के गोर लागि जायब किया? हम बुझ गेलियै की बात चले। दूर खेला कर अहाँ कभी बुझलियै? आँय बौआ, ये सुन, हम जाइ छी कनि अपन घर, किया काम काज सबटा पड़ले है, घर हमर खुलले छलै, घर तर लगा कऽ आबै छी किया। ठीक है भौज, जल्दी जाओ, नहीं तो घर में कुत्ता घुस जाए। खेला करा कहीं के आबै छी। आओ आओ। मुझे बे गोर लागू, गोर लागू, गोर लागू, गोर लागू। जय हो देवता पिता, हमरा दुनू प्राणी के हलल फुलल कऽ दिया आ सबे सका धिया पुता दऽ दिया कि हमरा बाबू बाबू कहे लागे। हाँ हाँ हाँ, हमरा चाचा चाचा। हाँ, होते तब ना। हाँ। अखनी थोड़े जो जो खेलागा तू, जो जो ना उधर खेलिया धिया हम पुता। बगन भौजी नंग लाबै बैठल। बुझियो बुझियो, आ ये दुनू आदमी के सुहाग रात के बीच में तू की करबी? जा। आँय? हम नहीं जेबै तऽ हम एतै जेबै, एतै लगियो। देखियौ, ओनाहिते हो जेतै, ओनाहिते तू चाचा बनि जेबी ओनाहिते रे। आँय? हम नहीं जेबै गल तो जा ने तू यहाँ। अखनी दुनू आदमी जोता जोती खेलबै हैं, ओहिके बाद जोर खेलेबै तब ने धिया पुता होतै। आओ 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 आओ, जो जो खेलागा दूरा पर जो। अपने एहि पलंग पर जे है चारू नाल चित कऽ कऽ आराम करू, बुझली? ठीक आ हम है। कन अबै छी कल पर से फ्रेश भऽ कऽ। ठीक है, जाइए आप। कियाकि गर्मी से मन अपसियात भेल है। ठीक है, जाइए। अबै छी, अबै छी फ्रेश भऽ कऽ। देखियौ देखियौ, ई शर्मा सुतले, जो ना बहरा। ने जाने कते जा चाचे। बुझियौ बुझियौ, बुझाय सोहगरात हमरा नहि मनाबऽ देती, छाड़ा सोहगरात मनाबऽ देत रे। जो ना बहरा रे। हम एतै लाबै, एतै लाबै। सुत सुत सुत, ओतै पर हम अबै छी फ्रेश भेने, फ्रेश भेने अबै छी। अरे तुली में भैया तो हमर चल गेले, अखन तो मकाए भौजी छै, मजा कऽ लेबे। चल वाली भौजी बड़ सुंदर हमरा लागि रहल या, आ गोल बुक बुक एकर नी और नीक लागैया हमरा। तो जाइ छी बतिया। ये भौजी, ओए ओए, आलिया तोरी बहिनी कते नीक छियै आइये, बड़ सुंदर अहाँ लागै छियै जे बात या। बोलते हैं ना दूर हटिए। अले अहाँके जीवल छी, कथी लए हम दूर हटबै अब? मुझे तऽ मजाक पसंद नहीं है। ए भाई, हम अहाँ से मजाक करब, अहाँ हमरा से मजाक करबै? तब नहीं हेतै आँय देवल भौजी के मजाक होइत रहे होत कनि मनि ई ए भौजी ये अहाँ हमरा बद मानबै ने आइए ये बाजू ने ये बोले ना दूर हट के रहिए, आपको सुनाई नहीं दे रहा है? चली बहनी हमें हम कहाँ जोतल छी से कहै छै दूर होत उधर हट के रहिए, हटिए हटिए। ए एकर नाम हटिए, बार बार बोल रहे हैं हट के रहिए, हट के रहिए, सुनाई नहीं देता आपको? सब बोलिए, कब से बोल रही हूँ हटिए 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 हटिए, सुनाई नहीं दे रहा है। तो जितकन मलबै हमरा अपने अपने कलबाल आबि जाब हम तो भैया के कहा छी ये घर बाबा बा के काटले मिठाई ने खियलिए। सुनल बौआ, किया कोने छियै? की भेल, किया कोने छियै? देखिए ना, हमला मार लग एक टोपी खींच के गले पर। के? उया चाल वाली भौजी। गे माय, गे माय, भौजी मार लगा गदाय गदाय, केहन बात भेलै? ये कनिया, ये कनिया, ये निकलू तऽ बाहर। ये निकलू तऽ बाहर कनी। यहाँ की के लिए, की के लिए यहाँ ये? मैं बड़ तब निक तब बड़ से बोल रही हूँ, नहीं मुझे मजाक अच्छा लगता है, नहीं मजाक अच्छा लगता है, मेरे साथ आता है मजाक करने के लिए। अरे अहाँ ओकर भौजाई छियै, अहाँ के दियोर लागत, मजाक केलकै तकर मतलब कथी? अहाँ थप्पड़ मारि देबै? आप चुप ही रहिए, आप घर में पंचायती करने के लिए नहीं आइए। ये चुप बा ना, समझे ना? ल शरम होके मेरा चाही। घर का मैटर है, हम संभाल लेंगे खुद ही। ये अहाँ के शरम आबे के चाहिए तो कनी आ तो अते छोट बच्चा अहाँ के बेटा तुलना के धिया पुता है से अहाँ ना करै छियै। मैं जी का मानत अहाँ के मानबै अगर त बेचारा कते नीक है। देह पर चढ़ टूअर रहा बाप टूअर है, भौजी या तो हमरा सब सुख देत, लेकिन अहाँ केहन छियै? उल्टा आबिते तऽ बच्चा के थप्पड़ मारि देलियै। नहीं गेलिए हम मजाक कर कलिया रहा ना था, के देह पर मजाक चढ़ रहा के लिए था। पकड़ के इसलिए हमरा के नहीं मजाक करे है? कथी है यार? धिया पुता है के आ जहाँ तक कि कतौ झड़ते कतौ झड़ते से नहीं जाना, से अहाँ थप्पड़ मारि देलियै आबिते आबिते यार। एहनो कहूँ भेल गो मैं इधर हा कि नहीं हा? कहे जे कहूँ के बाल बच्चा होत, कहूँ के बाल बच्चा होत नहीं तो मारबै बेचारा। कांचा चुल्लू हमल बाजी भैया भैया तो चल को चलू वो तो चलू आई माल बदल औला। गे दाय, गे दाय, केहन आदमी है गे? हाँ, ये केहन छियै यहाँ? दूर जाओ। अहाँ सब पंचायती करू, हम जा रहल छी घर में। घर में जा रहल छी। बुझियौ एकरा कोनो फर्के नहि पड़े है। भैया कतऽ गेल? पता नहीं बाल गेले अगन देखनी। केहन मौगी के उठा के आनि घर में डाकनी है, डाकनी। ई घर बसेते ने घर उजाड़ देते। नहि कानू बौआ, नहि कानू अहाँ, नहि कानू, नहि चिंता करू अहाँ। किया चिंता करै छियै? जा। बौआ। चलि अयली। कतऽ गेल छलियै आइ? भौजी कतऽ गेल छलियै? बाथरूम गेल छलियै, बाथरूम। बाथरूम गेल छलियै? हाँ। केहन अहाँके बहू या आँय? की केहन भेलै बहू? बहू के? कतऽ से उठा के लाबि शहर वाली के? ई आबिते आबिते बेचारा के थप्पड़ जमारि देलकै। मारि बैठलै। और नहि तऽ किया? रे तऽ तू अतऽ छलियै सुतल रे, तऽ घरमे किया गेलही? हम गेल छलियै भौजी से मजाक कर लेला। बुझियौ बतियाए लए गेल छलियै, बतियाइयो नहि देलक, माइल बदल टोपी। चल तऽ, चल तऽ। केना होइ है? निकालू ना कन्या के कोहबर से, निकालू ना। आइ कहाँ गेलियै? केहन कहूँ चलि छिछा भेल गेल, एहन चलि छिछा के दाय गे दाय, कते घमंडी है, कते घमंडी। ओते घमंड में चूर नहीं रहे के चाही, नहीं चूर रहे के चाही। ओकर ई मजाल जे हमरा बहू के छू देत। हाँ, हम जा। कहियो कनी कुछो। चल शर्मा रे, किया ना मौका छीन छुली रे? किया छुली तू? हाँ, ये बौआ, ये ये की करै छी? ये की करै छी यहाँ? ये हैं छोट भाई वरना कहली कि तू अखनी जो बाहर में खेला ले आ से नहीं गेली। ये बौआ। क्या छा भौजाई ला रख लिए तारा बाक। बहुयाल नहीं कि आबिते आबिते घर में आगि लगा देला आ भाई के हमारा पीटे लगलिए। ए भौजी, बात नहीं अहाँ बुझै छियै। हमरा भौजी हमरा बहू के भरि पान के धोले लगी, भरि पान के धोलकै। ये तऽ भौजा एखन धोलो के तऽ की भऽ गेलै? आ अहाँ से छोट भाई के मारे छियै ओकरा बात पर? किया धरतै, किया धरतै? दूर जाओ। आय शरम आबे के चाही अहाँ के। भौजा है कि बहू है ओकर? शरम आबे के चाही अहाँ के, अहाँ के बहू के। हथियार में शरम। हे हे, ई छोड़ लिया, छोड़ू अहाँ। कहि दो बेचारा कते खुश छलै भोरे से कि हमर हमर भैया भौजी कोन लड़ी बा बाद बो हम मैं शहर से भैया भौजी आबि रहल से भैया भौजी के एहन किरदानी है आ एहन किरदानी है हमरा बहुत माय बाप नहीं है कि ओकरा त छोट भाई के हम मतार बाप जी का मानतिए आ से मारे पीटे छियै केकरा सहारे रहतै केकरा सहारे जीतै। चलिए चलिए चलिए। आँय? दूर जा। चलिए चलिए हटाइए। रह बहुए के लऽ कऽ नहीं कह है बहु भाई के दिया दिया अथी भाई भाई छोट भाई दिया दाखिल भऽ जाइ है सएह भेलै। ज्यादा हमरा नहीं समझाऊ अहाँ दुश्मन से बढ़ि के भऽ गेलियै। पंचायती पंचायती अथी बनले यार हम। अहाँके शरम होबे के चाहिए। चल, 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 जाओ जाओ चल जाओ। दोबारा हमरा बहू के देह में टच नहीं कर सकै छै। ये रहब अपन बहुए के लऽ कऽ। एहि बच्चा के हम लऽ जाइ छी अपना घरे रखबै हम पोसबै पालबै। जइयौ ने लऽ के रखियौ ने। हैं? जरूर रखबै। चारि पाँच दिन खियाबै ने तऽ फेर अहाँ कैसे जायब? जे कोइ ला एक बच्चा खाइ छथि के नहि खाइ छथि। चल अहाँ के जते घिन लगे ए शहर वाली कनिया अते घिन जे लगे बच्चा के देखो अते जे नफरत करै छियै। अहाँ बच्चा जन्मेबे कि जन्मेबे आइ काल्हि? आप अपने घर ले जाइए उसको। हट। आइए। निर्लज जाकर अहाँ जेना बजै छियै से बहू कऽ के लेलियै हम जे मन पूरे नहि केलियै आ ई केना दे छू देलकै ओकर? दूर जाओ अहाँ। गली में जाके कर लिया तो कुर्बल का रे कोन कोइ छै मार सकै छी तऽ मार सकै छी। मजाक करबी तू। जाओ तऽ दुनू प्राणी। बहू हम आ जाइ छियै लऽ कऽ रखबै अपने घरे हम। चलिए चलू बुआ। ले जाओ चलो अपना घर। हाँ जाओ जाओ बौआ के लऽ कऽ उगब बौआ के लऽ कऽ डूबब। बुझियौ कते खुश छलै बेचारा कते खुश छलै कि हमर भैया भौजी आबि रहल है भैया भौजी आ से केना मारि देलकै यौ। नहि कानू बुआ अहाँ चिंता नहि करू। अरे ओ सब ने निजर बेदर्दा भऽ गेलै लेकिन हम नहि हमरा घरे यहाँ रहब। अये भौजी आए कहू तऽ कोन गलत केलिए कोनो गलत चीज केलिए से ओकरा सबके समझ में नहीं आवे के चाही। छोट धिया पुता कथी कऽ लेलकै हम कने चले गलत गेलै छियै तऽ कि नहीं बौआ अहाँ मजाक के बजाय छै के ने मजाक कले। अहाँ नहीं छी गलत किया कने छी नहीं छी गलत अहाँ चलू चलू हमरा घर चलू। देख लेलिए चचगला बोल बाबू देखलिए हमर बैग के हम बलका दुश्मन भऽ गेलै। आय बोल छै कुछ ही चलू कि हमर भैया आबै आ चल वाली के भौजी के लगे चल वाली भौजी के लगे हमरा बड मानदान कला चल वाली भौजी। अच्छा देखिए एक लाती मजाक कऽ लेलिए अते के कातिल भौजियो मारलक आ भैयो मारलक। ई उचित बात है यौ? ई किनो उचित बात नहीं छै। आय आयो चोट दियल या ओकरा अहाँ मानदान करबै तेते बलिया ना चोट बे ओकरा मानदान करियौ कि मारबै पिटबै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर बे केलक ओहन गलती अहाँ सब नहि केलक। अहाँ सबके घरमे चोट बे अब चोट दियल या तऽ ओकरा बढ़िआँ से प्यार दुलार दियौ बढ़िआँ से देखभाल करियौ ताकि ओ बेचारा कुछ लय आ ओकरा जे मारबै पिटबै कोइ नहि देखनार रहतै तऽ नहि तऽ तुअल तापल जकाँ नहि बौएतै। आ देखियौ दो चल गेलै हमरा चाह देलक लऽ जाय लए की करै छी चलू नहीं कहू चलू।